गुड मॉर्निंग, प्रणाम समस्त मिथिलावासी के प्रणाम। हम स्वागत कर रहल छी एकटा और नया वीडियो में। आजुक वीडियो के शुरुआत भऽ रहल एकदम से भोरे भोर लीची से। देखै छियै भोरे भोर हिमांशु बाबू लाबि गेलै हन लीची। बड़क फल छियै तऽ कहलियै आनि दियै लीची। नहा सोना कऽ तैयार भए गेलहुँ हँ, आब किछु फलहारी कए कऽ चलबै दुकान पर। माता राम, कनि चायके व्यवस्था दियौ जल्दीसँ, आब टाइम नहि छै, लेट भए रहल छै। बच्चा सबके जे छै से प्रोत्साहन राशिवला फॉर्म सब भरैके छै, जल्दी लऽ। आ इंटर बी ए वला एडमिशन सेहो शुरू भए गेलै हँ, तऽ ओहियोमे कनि टाइम लगतै। हे देखियौ, आबि गेल हँ लिट्टी। अहूँ सब लीची कीन कऽ सबगोटा खाउ, बड़क फल छियै। लेकिन हमरा कम से नहीं खिलाओ। अगर लीची किनको चाही तऽ कमेंटमे बतायब। नहीं नहीं बतायब। नहि, लीचीके स्वाद धरि एक नंबर यऽ। हम एखन तक तऽ बस 2 गो टेस्ट केलहुँ। 2 गो। दू गो रे। ओतऽ अपन राखि ले, नहि तऽ हमरा नहि कहै जे अहाँ अपन हिसाबसँ बेसी खा लेलियै। फेर एक एकटा कए कऽ हम सभटा खा जायब, लैत रहियौ। हम 50 रुपया लैयो ले फेर आनि कऽ कीन लेबै। तऽ 50 टका फड़ै छै रे? तऽ हम कथी लए कहलियै सबटा? आँय, ई नहि लही। देखै छियै, नुका कऽ राखलक हँ जे आब लिअ नहि लीची। हमरा सबके कम देतै यौ। नहि कम तोरो, तू खाली फटलाहा वाला हमरा तू दए दे ने, एगो एगो दए दे ने फटलाहा वाला। नहि कम तो, चारिटा ललियौ हम। हँ, ला ने। हमरे बेरमे छोड़ा घटै छै। माँ, सुनै छी गप? देखो छोड़ाके भोरे भोर लिट्टी खा कऽ नाच जे करैए रे। ए बेटा, अरे पुर पुर। अच्छा देखी, चलू अहाँ सब सुनैत रहियौ एकरा। तुरन्तेमे देखियौ एकर अथी केना बदलै छै, माहौल जज्बात बदलि जेतै तुरन्तमे। रे हिमांशु, चल पहिले बैस, अबै छी, पहिले बैस जल्दी। रौ, आब तू अपन दूटा ले आ सबटा के राख, नहि तऽ आब मारियो लगतौ, आब हल्ला गुल्ला हेतौ। दूटा ले ने गिन कऽ। जेबीमे देखियौ, पहिलेसँ कए गो नुका कऽ रखने छी? जेबीमे कए गो छौ? हँ, तऽ दूटा ई आओर ले, चारिटा खो आ एकरा बाँकीके राख। माँ, बाँकीके राखि दही, नहि तऽ छौड़ा सबसँ मारि करतौ ओहि लीचीके चक्करमे। देखी, एकटा हमरा आओर दए देलकै हमर माय, देखी। हमरा तऽ हम तऽ कए गो नहि चल खेलियै। तूहो एकटा लए लिहन, खुश रह। हमरा की, हमरा तऽ चारि खुश रह। पाँच गो खुश रह आ खेलियै। सुन ने, लीची खा ले आ पढ़ै लए चलि जो सीधे। आह, बैग तैग टाँगि देलियै, आब चललहुँ दुकान पर। की भेल यौ पप्पा? किया, की भेलै? आबे ने टाइम 8। समय देखै छै, कहिया कोन दिन छी, दुकानदार। जा दिअ, पप्पा तमसा गेलखिन, लेट भए गेलै दुकान खोलैमे आइ। चलू जल्दी, चलू जल्दी, चलू हिमांशु बाबू, चलिए जल्दी। हे, आराम से रे। 8 बजलै ने, पप्पा लेट कहै छथिन, लेट भए गेलौ दुकान खोलैमे, तू टाइम नहि बुझै छी। ई ओ तमसा गेलखिन तुरंत। देखै छियै, जाइ छलहुँ अपना दुकान पर, पप्पा अपन दुकान छोड़ि कऽ चलि गेलखिन अङ्गना। तऽ आब ई आबि गेलखिन 5टा पान लग कहि दै लए, तऽ कहलियै आब दैए दियै एखन 5टा पान। आबै तऽ लगा दै छी। जे तुलसी वाला रहतै ने, ओकरा अलग के रखबै। तुलसी वाला के अलग रखबै, ठीक छै, ठीक छै। आबै छी हम दुकान पर सकरा लग। ठीक छै, आउ। चलू, देखै छियै, पान 5टा लगा दै छियै हिनका सबके, तहन आब जायब अपन दुकान पर। देखियौ, पान लगेनाइ हम सब काज कए लै छी। पानो दुकान पर एलहुँ तऽ पानो लगा देलहुँ, ओतऽ गेलहुँ तऽ कंप्यूटरो चला लेलहुँ। खाली पढ़ले। हँ, जे काज रहल, जेहन टाइम रहल ओहन काज रहल। ए देखियौ, की रे हिमांशु, दही दही बा, जल्दी दही। लाजवाब पान रेडी भए गेल हँ। 1, 2, 3, 4, 5, 5टा पान लगा देलियै हिनका। जे छै से बीचेमे आबि गेलखिन, कहलियै पान दियौ, लिअ। आब चलि देलहुँ, आब हुनका पान तान दए कऽ आब चललहुँ अपना दुकान पर। देखियौ, एकदम हरियरी देखियौ, गाँवके नजारा देखियौ, पूरा ओतऽ तक, दूर तक देखियौ, खाली हरियरिए देखायत। ए देखियौ चारू कात। हाँ, आबि गेलहुँ ई अपना दुकान पर। ताबे देखै छियै, गोनर आबि गेल हँ चप्पल लैके लेल। पहिले ओकरा चप्पल दियै। देखै छी। तखन चप्पलके दाम कते? तखन धूप अगरबत्ती सब जरायब। आधा घंटा तऽ लागि जाइ छै साफ सफाइ करैमे पूरा। ऊपरसँ गर्मी ततेक छै जे पूछू ने। आइ लाइट धरि यऽ भोरे भोर। 2-3 दिनसँ तऽ लाइट गड़बड़ाले रहल, लेकिन आब आइसँ बुझाइए जे लाइट रहत। पर रहूँ बैसल, आबि गेल निमंत्रण। आइ मुस्लिम मित्र सबके पाबनि छियै, तऽ ओहि दुआरे हमर दोस्त जे एकटा सद्दाम फौजीमे वएह जे छै से फोन केने रहए निमन्त्रण यऽ। आब 11 बजेके देलक हँ, आब जेबै 11 बजे दिनमे। आओर जे केओ भी हमर वीडियो देखै छी, ओहिमे जतेक भी मुस्लिम भाइ बहिन सब छी, सबके ओकर ओकर पर्वके बहुत बहुत शुभकामना। आबि गेल हँ नाश्ता, रोटी, घेरा भुजल आ 4टा खीरा फलहारीके लेल सेहो छै। दुकाने पर आबि गेल हँ। बनल यऽ बहुत लाजवाब देसी घेरा भुजल सब्जी, क्रीमे बनल। देखियौ आइ दुकान पर आबि गेलथि हँ माधव भाईजी। जे सब सोशल मीडिया पर जुड़ल रहै छी देखैत हेबै हिनकर बराबर वीडियो, टीचर छथिन, बराबर वीडियो अबैत हैत। वएह एलखिन आइ दुकान पर BPSC वाला फॉर्म अप्लाई करैके लेल। माधव भाईजी, हम जे वीडियो बनबै छियै ई बढ़िआँ लगैए कि नहि लगैए से कनि कहियौ। बहुत नीक वीडियो रहै। कतेक लोक कहै छै कि जे किछो से किछो बना लै छै, किछो किछो ब्लॉगिंग छियै। ब्लॉगिंग मतलब की भेलै? अहाँके जेना दैत रहियै। हँ, लोक सब केओ मतलब तऽ देखिए रहल छथिन, बजनहार तऽ सब रंग के छै, सब रंग के छै। वएह बात हमहूँ कहै छी। वीडियो तऽ ब्लॉगिंग मतलब की भेलै? ब्लॉगिंग तऽ इएह भेलै जे अहाँ भरि दिन करै छियै तकरा अहाँ शूट करियौ, ओकरा एडिट कए कऽ डालि दियौ। आ माधव भाईजीके वीडियो अहाँ सब देखैत हेबै लगातार सोशल मीडिया पर, हरदम क्लासमे पढ़बैत रहै छथिन तऽ बराबर वीडियो दैत रहै छथिन। तऽ हिनको फेसबुक पर पेज छै माधव मिश्रा नामसँ, ओहो पेजके अहाँ सब फॉलो कऽ सकै छी। नहि सकै छी, फॉलो कइए टा देबै। हँ, फॉलो कइए टा दियौ। आओर हमहूँ सब किछु किछु प्लानिंग कए रहल छी अहाँ सबके लेल नया आनैके लेल, नया स्वरूपमे आबैवला नेक्स्ट मंथमे किछु किछु पाइपलाइन छै, नीक नीक चीज अहाँ सबके देखायब। बहुत बढ़िआँ कोनो डिस्कशन टाइपके वीडियो सेहो आयत। सप्ताहमे कमसँ कम 3टा प्लानिंग, एहि दुआरे अहाँ सब बनल रहू कंटिन्यू। ई हमर भाईजी सेहो छथिन, हमर अपन दीदीके लड़का छथिन ई। हँ, तऽ हमरा तऽ कनि दुकान सब लए कऽ फुर्सत कम होइ छै घर पर जाइके, नहि तऽ बीच बीचमे तऽ हम चाहे क्लासेमे जाकऽ वीडियो देबै, लेकिन दुकान लए कऽ नहि होइ छै ओतेक फुर्सत। तेँ आइ एलखिन तऽ कहलियै जे भाईजी किछु किछु प्लानिंग करू। तऽ आब विचार अथी भए रहल छै। हम सब सोशल मीडिया पर बहुत जल्दी सुंदर सुंदर चीज सब लए कऽ आबि रहल छी, एकदम झमटगर, देखै में मजा आयत। और सब गोटे लाइक सब्सक्राइब खाली अहाँ सब देखैत रहियौ आ लाइक कमेंट करैत रहियौ। बाकी अहाँ सबके लेल हम नया नया चीज अनैत रहब बीच बीचमे। यदि किनको भरबाक हुए BPSC वाला फॉर्म तऽ भरनाइ स्टार्ट छै, आबि कऽ भरवा सकै छी। चलि देलियै अङ्गना भोजनमे, दुकानदारीमे आइ कोनो जान छलै नहि तऽ कहलियै कमसँ कम आब खाए कऽ आबी। एगो विदा छै, खेनाइके टाइममे इहो बुझि जाइ छै। ए साला बजी ने रे, बजी रे, लजाइ छी। हँ, रिकॉर्डिंग तऽ बिना रिकॉर्डिंग के केना वीडियो बनतै? बिना रिकॉर्डिंग के वीडियो बनतै से कह। गेलै कतौ ओ कतौ? ए महादेव, अहाँ हमर वीडियो नहि देखै छियै यौ? देखै छियै, शेयरो करै छियै। देखियौ जी, देखियौ आबि गेल हमर दोस्त, एकरे एहिठाम आयल छियै। लाइक शेयर नहि करै छी तऽ हम वीडियो नहि देखै छी। बिल्कुल बिल्कुल। आ देखियौ पठरू सेहो आयल यऽ, पठरू। लाइक शेयर करै छियौ, बादमे करबो जखन पूरे वाला रहतौ तऽ हम पूरा जहन सब्सक्राइबर कमतै तहन बढ़ि जेतै, जहन आब एकटा से बुझबै जे पुरि जेतै 200 500 1000 तखन। चलू इहो ठीक, तहन अहाँ अपन बचा कऽ राखू। हँ तऽ बचा कऽ राखू ठीक छै, लेकिन शेयर तऽ कमसँ कम करियौ। तब की सुनै छियै हमर गप? वीडियो देख कऽ ओकरा शेयर करी। खाली तू देखै छी तऽ यूट्यूबर साला तू देखै किया ने छी? देख कऽ शेयर करबी तखन ने लोक सब बुझतै। महादेव के इच्छा सुनियो, महादेव की की कहै छै? नहि, तू जे वायरल है, हाँ। पैसा भेटतौ, ताहिमे से कै परसेंट हमर रहतौ? तऽ पहिले वायरल हेबै तहन तऽ फेर किछु परसेंटेज अहूँके भेटत, अहाँ चिन्ता नहि। इक्विटी शेयर अहूँके भेटत किछु परसेंटेज। नहि, से क्लियर कए ले, किछु वाला। क्लियर एखन केना कए लेबै? पहिले अथी हेतै तखन ने। बनबै से पहिले क्लियर कए। अच्छा चलू, एकटा बॉन्ड पेपर कोर्ट से बनवा कऽ अनै छी स्टाम्प। वीडियोमे कह ने कतेक। वीडियो ने किछु देबे करब अहाँ, किया तहन परेशान छी? आब तहन की क्लियर कए ले अपने? नहि तऽ अपना मुँह से बाजि दियौ कि एते परसेंट भाइजी अहाँके मिलत। चलू किछु परसेंटेज भेटत, सबके भेटत, चिन्ता नहि। कथी कहि देबै? ब्लॉग बनबैत रहैया, एकरा कनि सपोर्ट कए दियौ, लाइक कए दियौ, जैसे हाँ। किछु कमायत तऽ पार्टी करत। खाली आइ अहाँ सुनियौ, अहाँ नवका गाड़ी लेलियै, अहाँ करै छी कि नहि पार्टी से हमरा कहू। हम नवका गाड़ी ताड़ी लेलाके पार्टी तार्टी नहि करै छी। नहि, ई गलत बात भेलै। या लेबै। हमरा तऽ ओ सब वीडियो देखै छथिन, सपोर्ट करबे करथिन सब गोटा। हम सबके कहि दै छियै ने, हमरो गप मानि अहाँ लेतौ। कनि सरिया कनि कहियौ। बढ़िआँ सपोर्ट, जोरसँ कहियौ, जोरसँ सपोर्ट करियौ एकरा, कनि फॉलो तॉलो कए दियौ, लाइक कमेंट एकरा पर करैत रहियौ, सएह ने? वायरल कए दियौ, एकदमसँ वायरल, धुआं धुआं एगो कए दियौ। वीडियो कंटेंट नीक बनाबी, अपने वायरल हेतौ। कंटेंट तऽ नीक धीरे आइ काल्हि धीरे ने माउस बनतै। भात चलै छै। देखियौ, मिथिलामे जे छै ने से नीक चीज नहि चलै छै। माउस भात सब खा खा के वीडियो दी। मौसो भात सब बनतै। विकासके देखियौ, प्रसादीमे ई कहियो छूट नहि करैए। सब दिन साँझके भेल मन्दिर पर आरती भेल, ई प्रसादी लए कऽ हाजिर भए जाइ। ला तऽ बौआ ला तै छै रोज जे कहियौ, लेकिन भरि दिन बैसलो बैसलो दोकान पर मोन अच्छा जाइ छै। बुझाइए कतहु घुमै फिरै लए जाय पड़त बीचमे एक दू दिना। बड़ मेहनत छै, नौकरीसँ तऽ ज्यादा मेहनत छै दोकान करैमे। भोरमे 8 बजे एलियै आओर 8 बजेसँ आयल आयल एखन साँझके 8 लगभग बाजि रहल छै। पूरा कंटिन्यू, पूरा फुल ड्यूटी। एहन कड़ा ड्यूटी तऽ नौकरियोवलाके नौकरीमे नहि रहैत हेतै। ओना हमहूँ नौकरी करै छलहुँ हँ तऽ हमरो एहन नहि रहै छलए ड्यूटी, तैँ कहै छी। बहरहाल अपन बिजनेस तऽ अपन बिजनेसे अछि। आओर जे हम ब्लॉग स्टार्ट केलियै भाइजी फेरसँ, ओहिमे आइ 7म दिन छियै कि 6म दिन छियै, अहाँ एको दिन एलियै नहि वीडियोमे। ओ एना चलतै काज? हमर बेगरे तोहर चलै छौ एक नंबर से। नहि, ब्लॉगमे अहाँ बीच बीचमे आबैत रहबै ने, ज्ञान देबै। बिना गुरुके ज्ञान थोड़े होइ छै। जी सर, आबैत रहबै सर, बाजार करैत रहियौ। अहाँके तऽ हम तऽ हरदम बजे नहिए रहै छी, अहाँके फुर्सते नहि होइए, तऽ अहाँ कनि कालके टाइम दियौ सब दिनके। की सब करबै? सिनेमा टाइम नहि नहि, आब जेना एखन अथी होइवला छै ने, I P L वला मैच। आइयो छै मैच? आइ नहि छै, काल्हि छियै। तऽ I P L वला मैच पर एकटा वीडियो देबै। देखै छियै, दोकान पर से अङ्गना एलहुँ, अङ्गनामे लीची पर मंथन चलि रहल छै, के कते केलक। हिमांशु असगरे सबटा लीची खा गेलै, एकरा सबके नहि देलकै से कनै छै। फ्रिजमे सब पार कए देलकै। आ देखै छियै, भौजी सबसँ बेसी कनैए रे। नहि कानू, काल्हि फेर आनि देब, काल्हि फेर आनि देब लीची, नहि कानू। माताराम, ओकरा पैसो नहि पड़लै हँ लीचीके एखन तक, आ तू सबटा खतम कए देलियै से कह। देखै छियै, लाइट कटलासँ कते परेशान यऽ सब। तऽ गीत सुनै जाइ छै रे हिमांशु। लाइट वाला कहीं ने लाइट देतै जी। मुँह हैया भाभी श्री क्या मुँह झाँपि लेलकै। लाइट वाला के बड़ दिक्कत छै। देखियौ तऽ बेटी चोद कोन थाहे नहि छै, कखन दै छै, कखन कटै छै। तंग तब दोकाने पर से घुमि फिर कऽ अबै छी। जाबे लाइट एतै ताबे की करबै अङ्गनामे? तब तू प्याज भूज। चलू, चली दुकान पर। बड़ी समस्या छै लाइटके बेटी चोद, कोनो थाहे नहि छै, कखन रहै छै, कखन कटै छै। ई तऽ सरकार किछु किछु लाइट दए देने छै जगह जगह पर जे लोकके जान बचल छै। चलू चलू चलू। दै छै भीमसेनके गधा उठेलहुँ, दुकान बढ़ेलहुँ आ चलि देलहुँ। आ माताराम सेहो आयल रहऽ दुकान तक। देखै छै, भीमसेनके एकदम गधा जकाँ लागि रहल छै। भोरके पंखा आनू आ साँझके एकरा फेर उठा कऽ लए जाउ। बड़ी परेशानी छै। अन्दरमे राखि देबी, केओ लए कऽ भागि जेतौ तहन की करबी गै? आबैके देरी भोजन आबि गेल हँ, भिंडीके भुजिया, प्याज भुजल आ रोटी। आइ आइटमके कमी लगै छौ माँ गै, आइटमके कमी लागि रहल छै। से किया, से हमरा कहू जल्दीसँ, जल्दी कहू, जल्दी कहू। आओर किछु दियौ नया चीज। देखै छियै, फेर लाइट कटि गेल हँ। तऽ आब हम वीडियोके एतै खतम कए रहल छी। अगर वीडियो अहाँ सबके नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, फॉलो करू। बहुत बहुत धन्यवाद। तऽ छै माताराम दवाइ खा रहल यऽ, एखन देखेबो नहि करत, अन्हार यऽ। चलू, गुड नाइट, बाय।